उतार ना प्याज। बाजार गेल रहे जल्दी ना। ई प्याज 1 किलो लावली, यही से भए जेतै 5 किलो माछ में। तऽ हमरा जहाँ कभी सएह ने लेबऽ, कहली ऐसा वैसा फलना चिलना, तू बढ़िया से बना, तू देख कते आदमी याद रखते राम खेलन के पिकनिक, मामूली बात बुझे आ सामान कमे दिए बने घटते और जो चौक पर लागे जो भैया राखने रहिए 2 किलो से संतरा नाम 1 किलो ना चले। माछ कते लेना छी? हां कहि उ लगा हमरा 1 2 किलो रह है, 3.5 किलो छै। आ चारिये आदमी छियै तऽ 5 कते किलो में खेबै? कते कथी ला खाबे ला? तू जे माछ के नाम लेजिन बहुत कनाइ। कथी ला? कथी ला कनाइ? प्याज काटे छी तै ला। से कही ना। आ लहसुन ला लेलियै पुआ तऽ नहि हेतौ? ऊपर से खाइ ला। ऊपर से खाइ ला। आ बाबू कतऽ गेल छौ? बाबू एतौ साँझ तक मे कखनो। छोड़ि दे ओकरा, नहि करतै पिकनिक। कथी ला उ नहि करतै? ओ नहि खा लेतै, घरे मे जलतल ही नाचना जेबै खा ले। हे लाट मे ओहो खा लेतियै। एते साँझ मे कहलकै साँझ मे जो, हम साँझ मे जेबो। हमरा संतरा लाग दे, चल जल्दी भंसा। बुआ रे धीरे आदि लाबने छै ओकरो छोड़ा ना आदि करे। ठोक चल ठोक चना चला के आदि ठोक चल के। भैया कल कान छी गो? कानै छै, कानै य। कानै छ। जे तते मिही कए के काटै छी ने तब तऽ और आँखि मे पड़तै गे। आज किचन नहि लगबी ने, घिनबी नहि ने, कनि बढ़िया से राखने छी ने। ले तऽ भर तू कनि एहि बगल के राख पछुआर। ले हम तोरा दै छियौ, तू राख ना। कचका मरचाइ लाभ न रहियै रे। हँ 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 लाभ न चक पौआ। अथी लाबना छी कथी के जोड़ा नाम बिसरि गेलियै। जीरा आयल छै, तेजपत्ता आयल छै, अथी मीट मसाला आयल छै। हँ मीट मसाला, गरम मसाला सब आयल छै। 7 किसिम के छै मसाला। 7 किसिम के छै? तऽ माछ खान टेस्ट करलो? अरे खेबे पीबे करबै जे 1 जनवरी मनेबै, नया साल ये मनेबै, तऽ कनि वैज्ञानिक तरीका से मनेबै जे देखैयो वाला सुनैयो वाला आदमी के नहि राम खेलन मनेलकै नया साल के पिकनिक। कोन देश में छियै एहिठाम पिकनिक मनबै? सब देश में छै। कतऽ छियै नहि छियै हमरो ने ई खा। देश कोन छियो नहि छियो, ई चौरी वाला देश। नहि था सकी के सुतले चलि जाइ छी तरे तऽ खाइ छै। आँय रसुन छोड़ेबो के खेबो करै छी रे। टांग दुखा लगलै तऽ मानऽ पड़तौ तब तो। अपना से काटि ने दैतौ रे, ताबे हर हर आँखि से लोर खसै छै, देखै नहि छी? तऽ रसुन के सोते दूटा रह दियौ ऊपर से काटि लो। नहि काटि। कोन छोड़ा छै हमरो के तोरा केहन बुझा पड़ै छौ से? ए ए रे राम खेलन जिया रे। हाँ है देखी कथी भेलन ने रे। ई मुरहिये वाला बोरा लपटि लेली। ए रे आबै छलियै मांस लए कऽ। एकटा बात कह तऽ भोर खिन कहलियो छोला मुरही नहि देते खाइ लए, धोतिये तोतिये घिनाल के बोरा। ए तेरी के कोनो हक नहि छियै। बाबू टॉयलेट गेल गेल रहियै? नहि तऽ एके गेलियै मौसा आनै लए खसी के, बुझली ना? बोरे हो लागल। तेरी के बात पहिने बुझ ने। मांस लए कऽ आबै छलियै, कहै छियौ आवाज जे हमर सुनलकै ने कुत्ता, कहै छियौ लोढ़िएबो केलक निमन जकाँ से। आ कहै छियौ मांस तऽ सबटा छीन कऽ कुत्ता खा गेलै। टांग हाथ मानो छला न छौ वएह भौले जकाँ कहै छियौ धए कऽ घिसियाबै छलै। तोरा सहजे दए देलक जब बुझलियै आक्रमण कए देलकै तऽ दए देना छै ने। तेना कऽ कहिते आगू से तब ने रे। एक पाइ के पाँची सौ बापूत रहे गाछ तर में बैठल। हे आइ मांस मुँह कुत्तो के खाइ के मुँह छूटल छै। अरे आदि बचि गेलै, ओ नहि खेलकै, ताहि दुआरे ओ घुमल गेल। कते आदि लए के आ देखी ने कते 100 ग्राम तऽ तैयो हेतौ। 50 ग्राम छौ। तोरा कहै मे की लगै छौ? ओहो कुत्ता के दए देती आदमी ले खा बैठ। लेतै। अथी कपड़ा नहि लाबली, राति भए जेतै, खेबही जाबे खेबै ताबे तऽ राति भए जेतै। ताहि लए नहि छै कोनो टेंशन। जैकेट पिन्हने छौ? जैकेट पिन्ह लेने छियै ने। आ कहबै छोड़ा सबके भटिया ने ने एतै, एकटा दए लेबै देह पर। ताबे रौद मे बैठिया हेतै। कहबै केने चल फटाफट, बेसी टाइम लगतौ तऽ फेर गड़बड़ न हो। क्या गोरा आइ काल्हि आबै छै नहि बुझै हइ जिन्नी के भेजा। पिकनिके छै तऽ जते हेतै सब खेतै पीतै। ए तऽ सब गधार नहि छियै एहिठिना, हम जते हेतै तते ए बाप। पैसा निकालबे नहि करै सब दिना छै। तू होकला हे रहि गेली बाबू। की करबै खूब तोरा से या उगरते तब हमरो के खेबै, तू इच्छा पूरा नहि। तऽ चुपे चाप रहते रह। 3.5 किलो मौस आनै छी, 1-1.5 किलो हमरा ओहिना फकाइएमे चलि जाइए। बाबू हँ दबाई हम बेसी खेबै। हे गई तऽ पहिने किया ने तू एलही 2 घंटा पहिने? जे भोजा बेरमे कुम्हर रोपऽ लगै छी, स्कूल जाइ छियै तऽ ई 1 जनवरीमे कोन स्कूल चलै छै? तऽ चल चल ना कारोबार धन आबै छै रमखल्ला। हँ हम आबै छी तब एक बेर गहुँमक खेत भए कऽ जेबौ। जो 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 जो। चलली जो धोती साफ कए लिए जो ना। तोरा हक नहि छै रे, ई छौड़ा किया मुँह लगल टपा? बोरा के ठीके राखि दिए, तू तऽ केना ने केना। ओते दूर आबितियै ओहिना तऽ लपटा लेलियै।